हाँ सर। नमस्कार जतेक मित्र बंधु छी, मैथिली अनुरागी छी, प्रेमी छी, भाई बहन छी, सबके हमर नमन, नमस्कार, प्रणाम, आशीर्वाद दिअ। आइ बहुत खुशी के अवसर है हमरा लोकनि पुनः स्मृति इंटरटेनमेंट के माध्यम से जे दोसर प्रस्तुति आबऽ वाला अछि, एमबीए कन्या सीए बर, हास्य विनोद, दर्द संवेदना, समाजक बहुत रास कुरीति सबटा एहिमे परिलक्षित होइत अछि। शिक्षामूलक अछि, मनोरंजक अछि। अहाँ लोकनिके हम आभार प्रकट कऽ रहल छी सबसँ पहिने एहि बातक। एहिसँ पहिल प्रस्तुति जे स्मृति इंटरटेनमेंट के भेलै, बेचारा बाप, अपने लोकनिके बहुत आशीर्वाद भेटलै, बहुत शुभकामना भेटलै। अपने लोकनिके हम आभार प्रकट कऽ रहल छी। अहिना स्नेह बनेने रहबै जाहिसँ हम एक पर एक सुन्दर सुन्दर मनोरंजक हृदयग्राही मिथिला संस्कृतिसँ जुड़ल विषय वस्तु स्मृति इंटरटेनमेंट में देखबैत रहब। और वही उत्साह के बल पर आइ हमरा लोकनि पुनः सब कलाकार सब बहुत प्रोत्साहित भऽ कऽ, उत्साहित भऽ कऽ आइ अयला है आ संग दऽ रहल छथि एमबीए कन्या सीए बोर्ड के आइ हमरा लोकनि जे फाइनल कास्टिंग पात्र परिचय चयनित केलहुँ हैं, जिनका जिनका जे हम दिलियनि हैं दायित्व से स्वीकार कला है। आशा करै छी जे ई फिल्म के शूटिंग जून के 8-9 जून के हमरा लोकनि जे छै से एकर प्रारंभ करब। एकर सबटा शूटिंग जमशेदपुर में हैत और खुशी गप है जेकर आयोजक जमशेदपुर के छथि, हुनकर नाम छनि अक्षय मिश्रा जी। कोनो कारणवश ओ नहीं आबि सकला है, 2-4 दिन के बाद औता संपर्क करता। तो सबटा शूटिंग ई जमशेदपुर में है एमबीए कन्या सीए बोर्ड के। अहाँ लोकनि ओहिना स्नेह चाही जेना बेचारा बाप के देलहुँ हेँ, ओहूसँ बेसी स्नेह चाही जाहिसँ हम बेसीसँ बेसी बढ़िआँसँ बढ़िआँ आइ छोट छोट लघु फिल्मके माध्यमसँ अपने सबके हृदयके आंगनमे प्रवेश करी। और आइ लघु फिल्म बना रहल छी, काल्हि भऽ सकैए अहाँ सबके आशीर्वादसँ पैघसँ पैघ फिल्म, नमहरसँ नमहर फिल्म पर्दा पर लऽ कऽ मिथिला समाजमे अपन जे छै से हमसब अपन जे कला हमरा लोकनिके भगवान देलनि हेँ ओ अपने लोकनिके समक्ष आयब। अपने लोकनिके आशीर्वाद चाही। बेसी हम किछु नहि कहब, हमर कलाकार सब सब बैसल छथि, ओहो सब किछु किछु अपन बात कहबे करता। अहाँ सबके खाली आशीर्वाद अहिना बनेने रहबै। बहुत बहुत शुभकामना। हाँ, बहुत अहाँ सबके हम आभार प्रकट कऽ रहल छी स्मृति इंटरटेनमेंट के तरफसँ। एमबीए कन्या सीए बोर्ड जतेक कलाकार सब अपने लोकनिके अभिनंदन करै छथि, अपने लोकनिसँ अपेक्षा करै छथि बाकी कलाकार सब अपन बात कहता, अपने लोकनि सुनब और अपने लोकनि के आशीर्वाद। और एहि फिल्म के एमबीए कन्या सीए बोर्ड जे फिल्म बनि रहल है एकर नायिका के रूप में नायिका हिनका हम चयनित कयलनि हैं, से गीता मिश्रा हिनकर नाम छनि, हिनका हम चयन कयलियनि हैं। आशा करै छी बहुत बढ़िआँ अभिनय करती आ हिनका लेल एकटा बहुत पैघ दायित्व भेटलनि हैं, एकटा चैलेंजिंग अभिनय छनि। आशा करै छी जे अहाँ सबके ई बहुत प्रभावित करती और इहो अपन बात किछु कहऽ चाहै छथि। सबसँ पहिले सब गोटाके प्रणाम करै छी। हम अहाँके गीता मिश्रा और स्मृति इंटरटेनमेंट में एकटा हमरा बहुत नीक अपॉर्चुनिटी भेटल जाहिमे हमरा लीड रोल अछि एमबीए कन्या सीए बोर्ड। पिक्चर शॉर्ट फिल्म छै और एकर टाइटल छै एमबीए कन्या सीए बोर्ड और बहुत नीक पिक्चर छै। एहिमे बहुत सारा मैसेज छै, बहुत सारा एहन सीक्वेंस छै जे अहाँके देखऽमे बहुत नीक लागत और अखन जे करेंट सिचुएशन छै ओहिके बेस बना कऽ ई पिक्चर बनायल गेल छै। तऽ स्क्रिप्ट हमरा बहुत नीक लगलै, आशा करै छी अहाँ सबके बहुत नीक लागत और अहाँ सबसँ एकेटा प्रार्थना अछि जे पिक्चरके बेसिस बेसी हमरा सबके एप्रिसिएट करी और अपन आशीर्वाद। हम विजय कुमार ठाकुर सब गोटेके प्रणाम करै छी। आइ हमसब जे बैसल छी तकर प्रयोजन ई छै जे स्मृति इंटरटेनमेंटसँ एकटा आर लघु फिल्म बनऽ जा रहल अछि। ओकर नाम छै एमबीए कन्या सीए बोर्ड, जाहिमे हमरा नायकके रूपमे चयनित कयल गेल अछि और हम चाहब जे बढ़िआँसँ हम कऽ पाबी। और ई फिल्ममे जे अपन समाजमे कुरीति छै ताहि पर जोरदार प्रहार कयल गेल छै, तऽ ई एगो अपन समाजके लेल एगो बढ़िआँ संदेश जेतै। ताहि लऽ कऽ आशीर्वादके आश करै छी सब गोटेसँ और जल्दिए अहाँ सबक बीचमे ई लघु कथा आयत। और एहिसँ पहले जे आयल छल बेचारा बाप, तहिना एकरो स्नेह देबै। सबके फेरसँ गोर लगै छी। धन्यवाद। हम संजय ठाकुर। सबसे पहले तो हम अपने लोगन के बेचारा बाप के तमाम दर्शक के हृदय से अभिनंदन, स्वागत और प्रणाम करै छी। हम सब आशा जते नहीं रखने छलहुँ ताहिसँ बेसी अपने लोकनिक आशीर्वाद भेटल और हमर सबक ई स्मृति इंटरटेनमेंट के अपने लोकनि सफल इंटरटेनमेंट चैनल में परिवर्तित केलहुँ। एहिके लेल हृदय से हम पूरा टीम के तरफ से धन्यवाद दै छी। एहिके बाद धन्यवाद दै छियनि हमसब अपन निर्देशक परम आदरणीय श्री शंभुनाथ मिश्र जी के, जे हमरा पुनः एक बेर चांस देला है और एहिके लायक हमरा बुझलथि। हमरा सब संगे अखन किछु नया कलाकारो सब जुड़लथि हैं। हम आशा करै छी जे हुनका सबके हमरा सबके संस्था में अयलाके बाद बहुत किछु सीखऽके मौका भेटतनि। और ई जे अखन जस्ट विजय जी कहला है स्क्रिप्ट के बारे में, तो परम आदरणीय निर्देशक और लेखक श्री शंभुनाथ मिश्र जी अशोक वाटिका में कुहकैत सीता के फेरसँ हुनक अवस्था के उजागर करबाक सफल चेष्टा केला है। जे आइयो हमरा घरक my बहिन जे सीता के रूप में छथि ओ सब की अवस्था से गुजरि रहल छै। बहुत लोकक ई मानब छै जे दहेज आब खत्म भऽ गेलैए, लड़का के बियाहे नहि होइ छै। सचमे नहि होइ छै, लेकिन निकम्मा सबके नहि होइ छै। अखनो जे प्रोफेशनल कोर्स कऽ रहलैए से सब ओतै के ओतै छै। आइ लो लेवल के लोग जे छै से तब तकरा में बदलाव आबि गेलै, ओ सब दहेज सब हटलै, लेकिन वेल एजुकेटेड फैमिली जे छै सो आइयो के तारीख में ओहिना धऽ कऽ रखने छै और एहि कुरीति पर प्रहार कऽ रहल छथि परम आदरणीय श्री शंभुनाथ मिश्र जी। हम आशा करै छी जे अपने लोकनि के अंतरात्मा में ई कहानी समा जायत, बहुत नीक लागत। बड़ कलाकार छथि। हमर सबके अगिला सबसँ खुशी के गप ई अइ जे हमर सबके एकदम माजल खिलाड़ी अंजना सेहो एहिमे रोल कऽ रहल छथि। और अंजना के अहाँ सब सिसकेत संस्कार में देखने छी जे बच्चा बचाव पर गुणगान कऽ के गेल रहए, ओ शंभुनाथ मिश्र जी के कृपा और अंजना कला क्षमता रहे। पुनः एक बेर देखऽ के मौका भेटत। धन्यवाद। हम अंजना ईश्वर सब गोटा के नमस्कार करै छी, प्रणाम करै छी, welcome करै छी जे अतिक सुंदर एकटा मैथिली के प्लेटफॉर्म भेट रहल छै शंभुनाथ चचा जी के द्वारा। और ओ एहिसँ पहिले ओ जे फिल्म केलखिन ओहिमे हुनका बहुत सक्सेस भेटलै और अहाँ सबके आशीर्वादसँ आरो भेटतै हमरा सबके। आ जेना अहाँ सब जानै छी कि म्यूजिकमे हम रहै छी तऽ ओकर चलते ओतेक टाइम नहि भेट पाबि रहल छै, तऽ कनि एकटा छोट रोल छै, आशा करै छी जे कऽ पायब। आर अहाँ सब एना अगर आशीर्वाद बनले रहब तऽ आगू आरो चर्चा करते रहब, हमसब हुनका पाछू पाछू करैत रहबै। तऽ इएह छै। Thank you. Sir Vijay sir, अपने सब दर्शक के नमन करै छी, प्रणाम करै छी। स्मृति इंटरटेनमेंट के तत्वावधान में फिर एकटा नव लघु फिल्म सीए बर एमबीए कनिया सीए बर अपने सबक समक्ष प्रस्तुत होमय जा रहल अछि, जाहिमे कृतित्व श्रीमान शंभुनाथ मिश्र जी जे रंगमंच के दुनिया के एकटा प्रसिद्ध ख्यातिलब्ध व्यक्तित्व छथि। आब रंगमंच के दुनिया में अपन झंडा गड़लाके बाद चित्रपट के दुनिया में सेहो अपन सुविख्यात भऽ चुकल छथि। हिनकर एहिसँ पहिनहुँ बेचारा बाप या हड़बड़ी में बिया कनपटीम सिन्दूर ई सब देखलियै, नीक नीक छोट छोट कृति सब लऽ के एलथि है आ यूट्यूब के माध्यम से अपने सबक समक्ष एहिना अनवरत आब जे छै से अपने सबक समक्ष एक से एक इंटरटेनमेंट के मसाला, एक से एक सामाजिक ज्वलंत मुद्दा के लऽ के अपने सबक बीच आबि रहल छथि। आ हमरा आशा अछि, संगहि निवेदन है अपने सबसँ कि खूब देख हिनका प्रशंसित, हिनका वंदित, हिनका अभिनंदित। अक्षय जी कुछ कहियो। अक्षय जी आज के फ्रेम में, अक्षय जी आबि गेल छी आप फ्रेम में, कहियो कुछ अक्षय जी। अक्षय जी कोनो कारण से नहीं जुड़ पाबि रहल है। पुनः अपने लोकनि के नमस्कार। सबटा बात अपने लोकनि सुनबे केलहुँ हेँ। आब हम आशान्वित छी जे अपने लोकनि आशीर्वाद देब और सब बोध है। एकटा बात अपने लोकनि के कहि रहल छी जे एहि फिल्म में एकटा टाइटल सॉन्ग रचना नहीं केलहुँ हेँ, 2-4 दिन में हम कखनो कऽ सकै छी। पूरा कथा लिखलहुँ हेँ तऽ एकटा गीतो लिख सकै छी और ओहिके लेल ओहि गीतके जे टाइटल सॉन्ग हैत ओ आकर्षक हैत और ओहि गीतके जे स्वरसँ जे मिठास भरती ओ कलाकार हमरा सामने बैसल छथि। जे नायिकाके अभिनय गीता मिश्रा करै छथि, हुनकर खास सहोदर बहिन छथिन आशा मिश्रा और ई बहुत प्रोत्साहित छथि, बहुत प्रफुल्लित छथि जे एहिमे हमहूँ किछु अपन कंट्रीब्यूट करी, हमहूँ किछु अपन प्रयास करी। तऽ समयके अभाव छनि तऽ अभिनय नहि कऽ कऽ, लेकिन एकटा टाइटल सॉन्गमे अपन ई स्वर दऽ कऽ एहिके गरिमाके आरो आगू बढ़ौती। एहिके लेल हुनका धन्यवाद। अहाँ सब आशीर्वाद देब। हाँ, और आरो एकटा प्रसन्नताके विषय थिक जे एहि फिल्ममे हमरा सबके प्रोजेक्टमे पहिल बेर हमरा निर्देशनमे और से छथिन अहाँके ई प्रथम बेर हमरा सानिध्यमे हमरा निर्देशनमे एहि प्रोजेक्टमे ई हिस्सा लेलथि है। हिनकर नाम छनि किरण ईश्वर। एहिमे जे नायिकाके ई भूमिका करै छथि गीता मिश्रा, हुनकर ओ मम्मीके मायके भूमिका करथिन और आशा करै छी जे एकदम नेचुरल लागत और बुझाओ रहल जेना जे माय बेटी जे हेबाक चाही। तऽ हमरा ई सौभाग्य जे हमर जे पात्र सब जे भेटलनि हँ आ जे भाषाके सब प्रयोग जतेक बढ़िआँ बजलथि हँ ओ ओतेक बढ़िआँ हमरो नहि बाजल होइए, हम भले फिल्म बना ली। तऽ हमरा एहि बातक प्रसन्नता जे हमर एक पर एक कलाकार सब छथि और अंजना जी बहुत नीक माजल हमर कलाकार, हमर नाटकमे कएटा अभिनय कऽ कऽ अपन बहुत प्रतिभा देखेलनि हँ, ओहो छथि। और रमेश हमर अनुज बहुत नीक कलाकार, तऽ ओहो एकटा एहन चरित्रके एहिमे भूमिका निर्वाह करै छथि जे हमरा आशा करै छी जे अहाँसब बिसरि नहि सकै छी। तऽ रमेश जी और तकर और तकर बाद पाछूमे पान छनि, पता नहि ओ मुस्कुरा रहल छथि, लेकिन प्रतीक्षामे छै जे कैमरा हमरो दिस आबै, हमहूँ किछु बाजी, लेकिन बाजऽके मौका हुनका के हुनका तऽ हमरा सबके हुनकर सहयोग भेटैए। एकटा अहूमे जबरदस्त एकटा चरित्र पहिल बेर हमरा सङ्गे जुड़ि रहल छथि और एकटा बहुत जबरदस्त रोल छै जे ओ करता, ओकर हम वर्णन एखन नहि करब तऽ ओकर क्रेज खतम भऽ जेतै। तऽ नवीन निश्चल जी सेहो एक कलाकारके रूपमे उभरि कऽ MBA कन्या CA बोर्डमे आता और पान चुपैत घुटैत किछु कहता से सुनि लिअ। नमस्कार, हम नवीन निश्चल। स्मृति एंटरटेनमेंट के खूब बढ़िआँ एखन तक रहलै आ रहबो करतै। अहाँ सबके आशीर्वाद रहलै तऽ आ आशा करै छी आगू कएगो फिल्म लऽ कऽ एता आ खूब बढ़िआँ सक्सेस रहलैए। तऽ हमरा एगो छोट छिन रोल मिलल है, आशा करब खूब बढ़िआँ से एकरा करी आ अहाँ सबके आशीर्वाद पाबी। नमस्कार। स्मृति इंटरनेशनल इंटरटेनमेंट के माध्यम से लघु फिल्म MBA कन्या आ CA board के निर्माण भऽ रहल अछि। ताहिमे निर्देशक श्री शंभुनाथ मिश्र के सहयोग से सब कलाकार एहिमे रोल कऽ रहल छथि। ताहिमे हमरा तृतीय बरियाती के रूप में छोट छिन एकटा रोल भेटल है आ असल में ई फिल्म दहेज के ऊपर छै। आशा करै छी एहि साल अगर हम जेठका बच्चा के विवाह करब तऽ दहेज बिल्कुल नहीं। सुपर हिट बात कर। नमस्कार, दिनेश मिश्रा। एखन जे नया फिल्म बनि रहल है ओहिमे एकटा बरियातीके रोल कऽ रहल छियै। तऽ आइएसँ हमरा सबके तैयारी करऽके बरियाती जाइके लेल, किया तऽ बरियाती जाइके लेल लोकके बहुत सोचऽ पड़ै छै आइ काल्हि। आ खास कऽ पहिने गाँव घरमे देखै छलियै जे कि बरियातीके लेल लोक 1 सप्ताह 15 दिनसँ पहिनेसँ तैयारी करऽ पड़ै छलै। तऽ हमरो कुर्ता धोती ईसब जोगाड़ करऽके आइ काल्हिके जमाना नहि बुझै छियै जे कि केहन भऽ गेल छै जे सब पेंटे शर्टवला सब आइ काल्हि बेसी भेटत। ताहि दुआरे आइ काल्हि जे छै हमरा सेहो ओहिके लेल से कनि धोती कुर्ता ईसब इन्तजाम करऽ पड़त एखन। ताहि दुआरे हमसब कनि हड़बड़ायल छी आ सब बात ईसब कहबे करै छियै। उम्मीद अछि जे अहाँ सबके बहुत नीक लागत। एहिमे एकटा रोल कऽ रहल छी। आ अहाँ सबके आशीर्वाद चाही, आशीर्वाद देबै, बस बहुत जल्दी अहाँके सामनेमे आबऽ वाला। धन्यवाद जी। आशीर्वाद गोर लगै छी। हमर नाम किरण सर अछि, सर जीके पत्नी छियै आ रंजना सरके मम्मी हम छी, माँ। हमरा सबक बहुत भाग्यके बात छै कि सर हमरा अवसर देलखिन हँ और एहिमे एक माँके रोल छै। आशा करै छी जे नीकसँ नीक जे हमरा जतेक प्रयास हैत हम करब। हम एहिमे एकटा लाइन जोड़ब चाहब कि जेना एकटा रियल लाइफ में एकटा नीक मम्मी के रोल निभा रहल छथिन, आशा करबै जे नाटको में ई जे फिल्म छै ओहोमे बहुत बढ़िया। अब अहाँ किछु कहियौ। हाँ, आब अहाँ किछु कहियौ। अपना तरफ घुमा कैमरा पूरा अहाँ एम्हर किया एम्हर चलि एथिन ने। बहुत सौभाग्य है हमर जे हमरा एकरा लाइव होस्ट करैके मौका मिलल देलखिन हँ। ईसब पैघ तऽ कोनो बात नहि भऽ सकै छै। हम देखैमे कुछ नहि कऽ रहल छी, लेकिन हमरा हिनका सबके सहयोग करैमे बहुत आनन्द आबि रहल है। आ हमरा यथाशक्ति हम सबठाम रहब पाछूसँ आ अहाँ सबसँ इएह आग्रह करब जे एहि फिल्मके अथी करैमे। प्रणाम। ई हमरा सबके टीमक स्मृति इंटरटेनमेंट चैनलक नींव के ईंट छै जे पूरा भवन के भार अपना ऊपर उठबै छै। जते टेक्निकल वर्क छै, जतेक व्यवस्था छै, मैनेजमेंट छै, सबटा अकेला ओ सम्हारै छै। तऽ हमरा सबके कोनो हेडेक नहि रहैया, चैन से अबै छी, कतऽ उठब कतऽ बैसब, की खायब नहि खायब, सारा व्यवस्था ई करै छथि। स्मृति इंटरटेनमेंट चैनल के तरफसँ, पूरा परिवार के तरफसँ हृदय से हिनका धन्यवाद, हिनकर हमसब आभारी छियनि। बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। वाह, बहुत बढ़िया अहाँ सब समाज में बजलहुँ हैं, बहुत सुंदर। विजय जी तो बहुत सुंदर बजला है। आ भऽ गेल। आब तऽ जतेक हमरा सबके कहऽके रहै, हृदयमे बहुत पेटमे बात घुरियाइए, ओतेक कहल नहि होइए, जनको कहिया बाजऽके लेल। हाँ, लेकिन समय समय पर हमर प्रयास रहत जे हम अबैत रहब, अपडेट करैत रहब, अपन किछु बात कहैत रहब, किछु कलाकारोके बात कहब जे हमरा मोनमे फुरायत से हम चाहब जे स्मृति इंटरटेनमेंट दी। हम रातिमे सोचब, दिनमे सोचब, दुपहरियामे सोचब, तऽ हम चाहब जे चैनलके माध्यमसँ हमर गतिविधि एक एक पलके एक एक क्षणके हम चाहब जे एहिमे दैत रही, अहाँ सब देखैत रही, अहूँ सब आशीर्वाद दैत रहब। कतहु कतहु हमरा त्रुटि हैत अहाँ सब क्षमा करब और नीक संदेश देब, ओकरा हम ग्रहण करब। आशा अइ जे लिंक दऽ रहल छी और हम सब एकरा जे छै से लिंक दऽ रहल छी और एहि लिंकके अपने लोकनि देखब, एकरा लाइक करब, सब्सक्राइब करब, एकरा शेयर करब। तऽ ई बहुत पैघ छै जे एकटा अहाँ सबके आशीर्वाद एहिके माध्यमसँ सीधे आशीर्वाद ठीक छै, हाथसँ देलहुँ, मोनसँ देलहुँ, लेकिन एखुनका टेक्निकल युगमे ओकरा अहाँ लाइक, सब्सक्राइब और शेयर ई नहि करबै, ई अहाँ दूरगामी एकर परिणाम बढ़िआँ नहि हेतै, दूर दूर तक लोकके पास नहि जा सकतै। तऽ एहिमे अहाँ सब कतहु कंजूसी नहि करबै। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।